धियापुता सबके देखने हेबै जे अपन गलती नुकाबऽके लेल जानि बुझिकऽ झूठ बाजल करै छै। जेना होमवर्क नहि कऽ सकलै तहन झूठ, कोनो गलती भऽ गेल तऽ ओहिके नुकाबऽके लेल दोसर झूठ। एहि किसिमके व्यवहारसँ माय बाबू सेहो परेशान रहै छथिन, बच्चाके अभिभावक जे होइ छै से परेशान रहै छै। मुदा ई जे छै हम अहाँ सब गोटेके सिखबै छी जे झूठ नहि बजबाक चाही, मुदा एकटा अध्ययन की कहि रहल छै जे बच्चामे झूठ बाजऽवला जे व्यक्ति होइ छै ओ भविष्यमे जाकऽ ओकर बौद्धिक क्षमता बेसी विकास होइ छै आ दोसरके ओ जल्दी प्रभावित करऽके क्षमता ओकरामे विकास होइ छै। टोरंटोके एकटा विश्वविद्यालयके मनोविज्ञानके प्राध्यापक कांगली केने एकटा अध्ययनके अनुसार बच्चामे जे व्यक्ति झूठ बजै छै ओ व्यक्ति भविष्यमे जाकऽ बेसी बौद्धिक होइ छै, बेसी तीक्ष्ण बुद्धिके व्यक्ति ओ बनै छै। मुदा ओ इहो कहै छथिन जे 9 वर्षसँ नीचाँके बच्चाके मात्रे ई बात लागू हेबाक चाही, जखन कि 9 वर्षके बादमे अपन धियापुताके अभिभावकके सच बाजऽके लेल प्रशिक्षित करबाक चाही, किया तऽ 9 वर्षके बादमे जे धियापुता सीखै छै ओ बहुत बेसी वर्ष धरि ओकरा मस्तिष्कमे स्टोर होइ छै। तैँ 9 वर्षसँ नीचाँ जे धियापुता झूठ बजै छै ओहि बच्चाके सामान्य रूपमे लेबाक चाही आ 9 वर्षके बादमे धियापुताके सच बाजऽके लेल उत्प्रेरित करऽके चाही। आ जाहिसँ की होइ छै जे झूठ बाजऽवला जे बच्चा रहै छै 9 वर्षसँ पहिनेके बच्चासभ, ओ भविष्यमे जाकऽ कोनो भी क्षेत्रमे जे काज करै छै तऽ प्रभावित करै छै आ तीक्ष्ण बुद्धिके विकास होइ छै, सङ्ग सङ्गे सामनेवला व्यक्तिके प्रभावित करऽ लेल ओ सेहो सक्षम होइ छै।